ठीके कहलकै हमर माय कनियाके बहुते दिना भए गेलै अपन देह नहि छै किछो गड़बड़ भए जेतै लहरामे सौंसे गामके लोक खोभाटन देतै वास्तवमे बच्चा जे छै से अपने घरमे होना चाही माय ठीके कहलकै हमर ई बुढ़िया जे छै से मानै तऽ ने विदाइए ने करैत रहै छै एवरी दाबि जे विदाइ नहि केलकै ने रामलाल दोसरे कनिया करतै एते खुशामद नहि करबै देखैमे सुनर छै 5 बेर एवरी दाबी विदाइ करबै लए गेलियै आ 5म बेरमे नहि टेरतै तऽ जे कोइ नहि करै छै कमाल से फेर करतै रामलाल सनेश तऽ भाइए गेल छै सारे धिया पुता लए बिस्कुट नहि लेलियै यार ओते दोकानमे लए लेबै बिस्कुट बाप रे लेकिन किछो जे हमर जनकपुर वाली हीरामे एक छै सोनामे एक छै रूपामे एक छै हमर जे छै कम तपस्या करने रहियै कनिया तऽ मोन होइत रहै छै देखते रही अखनी जेबै देखबै तऽ मन गार्डन गार्डन भए जेतै से जनकपुर वाली कनिया हमर ब्यूटीफुल छै की हमर बुढ़िया जे छै एक तऽ कारी धुथुर छै आँखि जे गुड़ारैत रहै छै तब तऽ हमरा देह जरि जाइत रहै छै बुढ़िया हँ से लेली आइ कहबै दालि भात पटुआके साग करू सटाक सटाक मारतै भोरे विदा करबा चलि आबैत रहबै दुनू प्राणी एबे मनो लगतै खूब बियाह शादी लगन पाटन छियै बिदागरी कए देतै ठीक रहतै बुढ़िया जे छै से कते जे छै ने छियै ने यौ अरे बाप रे बाप ये ये रुकू रुकू मुड़ा दै छी बैठे ला बैठे ला ने किछो अहूँ ठेना घरे दुआरि पर हरैत रहै छी बैठू ये गोर लगै छी खुश रहू खुश रहू कहिया जेबै आब भेलै ने टाइम रुकू ना पानि लऽ कऽ अबै छी एकरो एहिठिना थोड़ी मोन लगै छै लिअ ये हाँ ये बारे 5 दिन से मैं कहै छी ये हाँ हाँ कल नहीं हुआ देलकै केना नीक छी ना बड़ निमन बाप रे छी बाप लेकिन ये हमरा एको दिना नि मन लगै हवे ये अहाँ लागिन हमरा बड़ निमन बड़ मन व्याकुल अरे हमरो मन लगै छै मन करबै कि माय देखियौ ने हाँ कहलकै अपन देह नेह नहि छै बुझलियै हाँ मकई के साग देलकै कहलकै छोड़ा पीठा पहलवान हेतो पेट में कदीमा मूड़ी साग देलकै कहलकै छोड़ा के आँखि हरदम हरियर रहतो आइए आ एकटा टमाटर देलकै आ कहलकै एहने गाल लाल रहतो छोड़ा के आइए मकई के साग तऽ नहि देखलियै केकरो खाइत मकई के साग देलको माय देलको हो ए आ राख आ माय कतऽ गेल ओन्ने गेलैया खेत दिशा तऽ विदा कए कऽ कहलकै एबरी अभी लाइए के आबै लए विदा कए कऽ माँ से पूछबे नहि केलियै भाई माँ से की पूछते हम या अहाँ दुनू टा घरवाली घरवाला छै तऽ चलि दियौ ने माँ के फोन कए कऽ कहि देबै जे हमरा आरके चलि एलियौ बुढ़िया के नहि कोई गजबी तऽ बुढ़िया तऽ पिता जेतै आबे दे ने माँ के कनी काल में चले होते अबिते होते हँ लेकिन हे पहिने से कनी नीक लगै छै नीक लगै छै ने हँ ताहि दुआरे तऽ हमर माँ हमरा ये रखने ये लेकिन एते दिना रखनाइयो तऽ ठीक बात नहि ने छै हँ लेकिन माँ कनी कही मन खराब है ना तऽ रहि जाइला वही ननमा हे, गोर लागै छी, गोर लागै खूब छी, गोर नीके लागै रह, छी। नीके रह, खुश खुशी रह। अभी आलो आ 1.25 घंटा 12 मिनट पहिले। है ना, सुनू ना, कहलकै हमरा जे माँ के विदा क्या के नेना आबै लए से हमरा नहि तऽ आइए जे छै से विदा कए दो। अरे बाप, जेना पेड़े पर राखले रहै छ, आँय? कोनो सही आबै छ या विदाई कए देल। एकरा रवि सौंपैले छै, आँय? साल में एकरा 12 महीना में 12 टा पाबनि होइ छै, दू दू टा के 24 टा। तऽ आब ककरा लए पाबनि करतै? जते पाबनि केलकै तऽ भेलै दुल्हा। आब कोन पाबनि छै? आब ककरा लए करै छै और दुल्हा? 80 टा पाबनि एकरा हुअ ध, साल भरि हेतै पाबनि, ओरा जेतै तब तोरा हम विदाई कए देबौ। तोहर में एकरा नहि एकटा बा केरा आनि कऽ दै छह, नहि एकटा किछु आनि कऽ दै छह, नहि अगरबत्ती आनि कऽ दै छह। विध व्यवहारमे कम होइ छै? तऽ बगैर केरे या सेबे खेना भोकना बिलार छै एकर बेटी। भकना होइ छै? हमरा ठिन खा कऽ भकना भेल छै कि तोरे ठिना भेल छ भकना? बाप रे, बियाह कऽ के गेलियै तऽ सुदमे महाराज के मौसी जोकान लगै छै। अखनी तऽ कुंभकर्ण के कनिया जोकान लगै, सॉरी, अखनी तऽ कुंभकर्ण के माय जोकान लगै छै। चमकी जमा ये पकड़ना छै। हमरा से बात कहबै ये? एकटा उदाहरण अभी हम के लैट नहीं गेलियो गे माँ कनी। तब आइ काल्हि छौड़ी लटि गेलै हँ। से सब नहि हेतै। हमर चौक चाल पर से आबै छै घुरि कऽ विदागरी कए दो। विदाई नहि हेतौ जाबत सैटा एकरा पाबनि नहि ओरेतै। तोहर माय एकटा नीक नुआ आनि कऽ सब पाबनिमे लबका। अरे पाबनि करते हमरे खातिर, नहि तऽ हमरे घर में कोनो करते। भी पाबनि हमर बेटी तोरा टा कर छै। तोहर में हर हर खट खट हन हन दन दन करैत रहै छै। एहिठिना करते आराम से सुविधा से पाबनि। से सब नहि हेतै। विदागरी हमरा आइए चाही, नहि तऽ काल्हि भोर में। ए, जाबत सभटा पाबनि एकरा ओरेतै ने तब हम बेटीके जाय देबै नहि। पाबनि समांग खातिर करै छियै कि दूल्हा खातिर ये? केकरा खातिर करै छी माँ? तोरे खातिर करै छै, तोरे बाल बच्चा खातिर। तऽ हमरे खातिर करै छै तऽ हमरा संगे करतै। चल। बढ़िया हर छै बकरला, एहि लए आबै छ तू हमरा ना माथा चाटि कऽ हमर। तोरा जायके मन नहि छौ? माँ के कहियौ ना। नहि जेतै। रवि सौंपतै, बरसाइत छै, तीज पाबनि एतै, कोन कोन पाबनि छौ और के? बरसाइत। अपनो सब मिला कऽ पाबनि सबके नाम कहै छियै। पाबनि जे छै से ओतै करतै। ये चलू। ए देखिए, ई केहन बकलेल आदमी छै ई। आँय, ए मोर बुझै छ ने कुछो? एलै साल भरि। हम हर के मोर बुझै छियै, बरद के मोर बुझै छियै, हम ई जनी जाति के मोर नहि बुझै छियै। पहिने हमर दियर रह, हमर भाय जे जाके तोरा जाके पूछि लेलको, नहि तऽ कोइ ने करितियो तोरा। नहि तऽ हमरा कोइ नहि पूछतियै। कोइ ने कोइ पूछै छल? ओ तऽ आब बुझै छै। ये जेना पुछलियै, अहाँ जेबै कि नहि जेबै? माँ के पुछियौ ना। तऽ माँ के तू पूछैत रही आ हमरा पूछे वाला कोइ छै कि नहि छै से तोरा देखा दे जो ही एक महीना में ले विदाई हम जाइ छियौ। जो, नहि जेतै। सब पाबनि कए लेतै तब विदाई करबै। बकलेलहा नहि तऽ जेबी दाइ गे? बुढ़िया ने तऽ भगा देली तऽ कहै छै जेबी दाइ गे। हमरा तऽ जाय के मन करै छलू कनी कनी। कनी पाबनि करबै, सबटा ओरेतै तब जेबै। अखनी कहै छी कनी कनी के मन रहै हमरो। बुढ़िया ने तन तू अपने नहीं कहली। अपने नहि कहली। तू की कहली हमरा? ये माय गे, नहि केरा आनि कऽ दैया, ने आरती पर बधी आनि कऽ दैया, ने अगरबत्ती दैया। तऽ कहलियै कि हमर बेटी 6 महीना केलक आ एहिठिना रहतै तऽ सब चीज आनि देबै, हँसी खुशीसँ करतै। आ पाबनि दिन बुढ़िया हर हर खटखट ले लाइब देलकू। देखी छी ना, मकई के साग, कदीमा के साग। अगे, ओ की करबै हम? ओ बकलहा कतौ पेड़ामे लए लेने हेतौ, रख दे ओना कऽ। कहिया ओकर संदेश नीक रहै छै गे? कहिया जमा छै हमरा लग एकटा रसगुल्ला लालमोहन लए कऽ आबै छै। या मागे टमाटर। अगे, राखि दे ओना कऽ, बुझलिही? जा धै गेलै तऽ टमाटर बाली गई, टमाटर देखबै हमरा। अंगना घर चली बहारी के बहार ले छी हम। तोर जमाई एलू ने तऽ हम छोड़ि देलियै, आब ओकरो तू भगा देलियै के। हे गे, भगेबै। फटकार कऽ। ओकर अखनिए लए कऽ जेबै। जहने ओकर माय बाप छै तेहने हमहूँ सब विदाई कए दियै। हमरा बेटी बाले छै गे। एक दिन बुढ़िया तू ये हरकत पर हमर ससुरा छोड़ा देबी। छोड़ा देबी ससुरा, छोड़ा जो ससुरे में रहबे तऽ जो जो। गेलो मन से आधे दूर गेल हतो पेड़ा में जानै छी। छोड़ि ले जाउ बुढ़िया अखने हम। इसरा बैठ सोचि ले। हम खेत में रहियै, कहलकै मेजमान एलै। तऽ हम दौड़ल एलियै खेत हम जाइ छियौ कनि मेघ उठल जाइ छै ओना छौ चिपरी तिपरी गोरहा तोरहा से हट ना गे बुढ़िया। हट न, हट न। एक तऽ भगवान की गेल रहौ, केहन रहौ मामा या केहन रहौ काका, जाकऽ कए देलकौ, बोरि देलकौ तोरा। हम की करबो? कपारमे लिखल रहौ वएह जे आबै छै कि पछुए नहि आबै छै। एकरो रहै छै वएहमे, जो ने फेरो देतौ ओहिने दुख देतौ। जो ने तऽ हमरा नहि कहिह जे माय गे हमरा रे बुढ़िया, काम नहि करबो हम, जो फटकार के खाली बजैत रही तू। तऽ की करबी? जबही तू ओहि बाक लल्हा तरमे पाबनि कए ले साल भरि आ एतै ने फेर विदाइ करबह, चलि जिह। आ बिना विदाइ करबह आ फेर नहि तो हम नहि जाय देबौ। कथी छै गे? ओकरे जकाँ हम हलुक छै? विदाइ कए देबै। आबै छै हम गौठा लेने। ई बुढ़िया हमरा कोनो दिना ससुरा छोड़ा के रहती। कते निमन हमर घर वाला आयल छलै कदीमा के साग लके, मकई के साग लेके, टमाटर लेके, जे हमर घर वाली खाय। आ ई बुढ़िया फटकार के जरला। ई बुढ़िया हमर माँ तैसे की हमर घर वाला के फटकार के भातो नहीं खाए दिलके, खाली पानिए पी के गेली आ पिताइए के गेलै तमसा के। बुढ़िया कते कते हमरा काम करबी से नहीं जाए। ऐसे नहीं मन अपना आम ससुरे में छलिए। बाबा एते काम करबी के डार के किले रामलाल छूट। भैया के ससुरारी यहाँ छला? हाँ ये। यहाँ छी भौजी। यहाँ रामलाल भैया का 20 तारीख 18 को तो बियाह छी। हमरा घर में लग गए रामलाल भैया का। हाँ गे माय गे, गे हमर घर उजड़ गेलै गे दीदी सब। ई बुढ़िया के हम बात सुन के अपने घर के हम उजाड़ लेलिए। हमर घर में की भेलौ गे? मागे अंगना बढ़ै छली तऽ की भए गेलौ तोरा गे? टुन के वाली बुढ़िया हमर घर वाला बियाह करे देखी। तोर घर वाला तोरा वजह से हमर घर उजड़ गेलो। तोर बात ने मानती हो वानी हमर घर वाला ऐसे बियाह करे। अगर जीव सब पढ़ी न गे, तोरा दिया और करे चल गे। वही दुनिया में क्या बुढ़िया तोरे वजह से भेलो। तोरे बात मान लियो तो भेलो। मेजबान करे छै दोसर गे रामलाल। ये बुढ़िया तोर बात हम नहीं मानती है तो हमर घर वाला बियाह नहीं करतै। हमर घर वाला हमरा बड प्यार करे छल गे। ये बुढ़िया तू हमर घर उजाड़ देली। गे दाय गे ने सुन ने कहै छौ जामे आदमी के चले आबै छलै, दूटा बातो कहि दै छलै, कोई बेर जवाब नहि दै छलै। ई काट ले तो आ दौड़ ले जो दाय, कहुना के बियाह करो का बाबू के उठ। आई से तू पहिने हमरा रेदी पठा देने आई दिन देखा पड़ता। जोन के दौड़ ले गे दाय गे, जमाइयो निके छलै, सुधा छलै, बकले चलै गे। अब अपन नुआ लगे नहीं जा। अरे नुआ ला ले, अरे जल्दी जो दा बियाह रोका भी गे। अरे उ छोड़ दे, हम दोसर ओ पठा देबो। यहाँ का ले नहीं गे, हम की लेबी? ये बुढ़िया ढोआ दे ना भरला। नुआ यार दै छौ गे। अरे दाय ई बुढ़िया बुझाए एकरा ना बाऊ अगला पिछला दौड़ ले। अगला पिछला रोटी की बेचारा बुढ़िया। बुढ़िया हम कहियो नहीं अब तोरा दुआरे एगो पर। क्या लेतो गे? हमर घर वाला कहूँ बियाह कइल को ना तब तोरा देखबै छी हम। रोका बियाह बियाह गे, दौड़ ले। घर वाला ये केना के बियाह करै छियै सुगा? ये कते प्यार करै छलै हमर घर वाला आ से बियाह करे हमर घर वाला हमर सुगा। ये हम आबै छियै ये। हाँ, ओना नहि ने गुदानबही जे कोइ ने करै छै कमाल से करै छै रामलाल। आब तऽ अपने मने दलवर देने जाइ छी गे जे नकुरवाली, तू छी बीसा तऽ हम छियै छत्तीसा। तू आगू आगू चल, हम पाछू पाछू चलबो।